के। भैया के साथ मरैया में बड़ा मजा आवे। की हो झगड़ू भैया, कतऽ ई रो फेकना, ओ बाप रो, तू कतऽ रहो? ई भोरे भोरे तोरा सबके और कोनो काम धंधा नहि भेटै छौ? लोटा लगे खेत में बाथरूम नहि बनौने छी घर में की? की कहिया, कतऽ जाइ छ? छोड़ ने, खैर ओ हमरा कह रहा आइ सासुर के प्लान छै, की कहियो। आइ तोरा हम देखै छी, हम ओतऽ छलहुँ हेँ बैठल, हम ताइ देखलियै तो दौड़ ले ला। हन हमरा भेल कि तऽ झगड़ू भैया गबे गीत सैया के साथ मरैया वाला। आइ हमरा सासुर जाय के की कहियो समाज आयल छलै, ससुर जी कहलखिन हेँ जे विदागरी करबे के हुए तऽ अपन आबि के लऽ जाउ। हम की कहै, राति मे सुनलियै, हमरा भरि राति नींद नहि भेल, हम भोरे चललहुँ। कौन जाय चलबै? आब तू कहै छह तऽ हमहूँ छीटे फाट बेचेबे छियै, विदा भऽ जेबै। चल चल ने, मुँह हाथ धो ले, चल चल, हम इंतजार करै छी। भऽ गेल छलहुँ क्लियर है। झगड़ू, तू जे हमरा लऽ कऽ जाइ छह ससुराल तऽ कुछ छै कि नहि व्यवस्था, कि उएह लऽ जेबै रो, चूड़ी बैस वाला? ई व्यवस्था के बात करै छै रो, सासुर जाइ छियै सासुर, हमरा सासुर के बाते अलग छै। तू चल ना, तोरा हम दिखा देबो। ए, देख ल, तू तऽ बुझते छह हमर नाम कथी है। फेक ना। तऽ जा, फेकना जे कहबह तू अपना धिया पुता में फेंक देलको फेक ना। आब तू जे कहबह, तू अपना अतर अतर सैर दूगो सैर सैर तऽ छल शायद छै छै, लेकिन बौआ जे कहि दै छियौ हे। ए, जाइ छै हमरा इज्जत नहि नाक में अभिया तोरा, हम तोरा रिकॉर्ड हमरा पता या तोहर ऐसा से नहि होबाक चाही। हमरा सासुर में तू- इज्जत है ने। तू एहि सबसे दूर रहिह, ठीक छै? हमर तऽ बात दूर है मतलब? कहै के मतलब तू एहि सबसे, अरे अरे, हमरा कतऽ लऽ कऽ जाइ छह? अरे बौआ, नहि बुझलही, ओहि रोड बाटे एना के घुमा के पूरा चौहद्दी घुमि के जे जे हम जेबै, आ ई शॉर्टकट जे सीधा बीचे बीच खाली एकटा पुल तरपा पड़तै। चल चल चल। कनका कनका पेंट छै अपना सब मोरा कूद जायब धार में, आब सासुरे के बात छै। हमरा दिक्कत नहि है, हमर तऽ हाफ पेंट। चल हो भैया। हँ हौ, आब बाद में हम रू। थाकि गेलियो। रो, अखन तऽ तोरा हमरा कहली तैं पुछलियौ तोरा जे सासुर में पहिले कहि लेलियौ तोरा जे रौ, सासुर जेबही तऽ चलऽ पड़तौ। रुकू, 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 रुकू। चलऽ पड़तौ कि आब क्या तू तो देर भऽ रहल है। कनि दूर। हमरा बर्दाश्त नहि भऽ रहल छै बौआ, हमरा राति से जखन की कहियौ हमरा, तू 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 टाइम नहि खराब कर, जल्दी चल। कनि 2 मिनट रुकू। की की पेट के क्या ठोक ठाक करै छी रो फेकना? ओहि कनि नहि छलै एकर बेटा, फलाना बेटा के गेल छलियै बरियाती, आ एली जैसे कहलक कोनो मैनेज भऽ जेतै। आ कनि बैठ, 2 मिनट, 2 मिनट बैठ। बौआ, हमरा बेसी समय हम नहि देबौ। एगो चीज रुकऽ ने। हम 2 मिनट इंतजार करबो, देखै छियै हम घड़ी पहिने। अभी बौआ, जल्दी अभी, हम बेसी तोहर की कही इंतजार नहि करबो। की कहिया की कहिया, केकरा हम संगे लऽ एलियै? हे भगवान, एते शुभ घड़ी में हम जे ससुराल जाय के प्लान बनौलहुँ, की कहै छै जे ई जे पनहुती जे होइ छै, ई लागि गेल एकरा। ओतऽ देखलियै बैठल छलै लोटा लऽ के, फेर कहै छै जे ससुर जा रहल छी। भेलो रे फकना, आधा घंटा से बैठल छै। हँ हौ झगड़ू भैया, अरे बाप रो बाप, बाप रो बाप, चल। रे, पेट तेट तऽ नहि खराब छै रो? नहि नहि, ओना तऽ कोनो दिक्कत नहि, लेकिन आब कनि बुझाइ है। आब ई पहिले बतबा कि तोहर ससुराल में केहन खान पियन है, से पहिले बतबा हमरा। अरे बौआ, तोरा तोरा इंतजार में तऽ हमरा टांग दुखा गेल। की कहियौ, तू तैला चिंता नहि कर, खाय पिए के मामले में हमरा ससुराल में कोनो दिक्कत नहि छै। तरुआ तरकारी जे खेबा से जे तू खाली कहि दही एक बेर जे हमरा ई खाय के आ, लेकिन तू जेबै तऽ हमर सायर सब, हमर सास सब, सब एकेटा पैरे ठाढ़ रहतै जे पाहुन एलखिन हन। आइ तऽ हमरा भऽ रहल है जे ई कनि हमरा कनि डर छल हन, लेकिन आब कथी के कनि डाउट रौ? इएह पेट के, लेकिन आब हमरा बुझा गेल, हमरा भऽ गेलहुँ क्लियर, कियाकि ओतऽ जे हमरा तऽ बुझाय तू हमरा ओतऽ घिनेबा, हमर नाम तू घिनेबा। ए, की बात करै छी? आ ओ क्लियर हम तऽ अखन रस्ते पेड़ा मे कऽ लेलहुँ क्लियर। बट तू हमरा समय रहला। खान पान के बारे में कथी सब रहते नहि रहते, इएह अनुसार से हमहूँ अरे, तोरा हम पहिले कहि आब देलियौ हा जे खान पान के कोनो दिक्कत नहि छै, तू चल न पहिले जल्दी। तू ओतै से हमरा आधा घंटा इंतजार करवा देला हन। ई माने कि खाना में जे आलू सबके जे मिलै छै, तरुआ बब्बा भगरुआ सब की सर सब? कते प्रकार के तरुआ होइ छै, 56 प्रकार के खिएबो, सएह है। क्या बात! कोनो दिक्कत नहि छै, तू चल न, तू आइ हमरा सासुर के तू रुतबा देखबही आइ। आय। हँ, तोरा की बुझाइ? हम तऽ तू लऽ कऽ जाइ छ हमरा फर्स्ट बेर, तरुआ भगरुआ से काज नहि चलता, हमरा चाही काँटो कुश। अरे, तू हमरा ससुराल जाइ छै कि तू हमरा लिस्ट दिखबै छै रो अथी के रो? तोरा कहली तू चल न, अखन हमसब दिन में जाइ छियै, तरुआ तरुआ हेतै आ राति में ओकरो बंद होबै आ सासुर के रुतबा देखबी तू। चल। बुझि तू तू तोरा यकीन नहि होइ छै, तू चल। जे चलेला ऊपर से दही तर तर जे चलेला पटल पर, ओह पर दही में लड़ाए। चिनिया जे चलेला ऊपर से दही सर सर जा। एखन के पानि छै, हमरा तऽ हेललो ने होइया। रो सासुर जाय ला ई तोरा बेसी पानि बुझाइ छौ? ई समुंदर हेतै, हम तकरो कूदि जेबै। तऽ हमरा आब बढ़ि गेल हेतै पानिमे। तू तू जेबा तऽ चल, तू ओतऽ से घुरि जो, हम तऽ चललियौ। जोश में कहि तऽ देलियै जे बहिन के कूदि जेबै, लेकिन बहिन के हमरो बहुत डर होइया, पते नहि जे था छै कते छै। किनको से पूछै छियै। यौ सर, यौ अपने के सर, जे हाँ। बड़ पढ़ुआ छी यौ। हाँ, हे यौ, की बात कहलहुँ, यौ अहाँ एहि गामक छी अहाँ बासी? अहाँ की लगे, हम तऽ भरसिमर के छियै। यौ कनि ओहि पार हमरा जायके छलै, ओहिमे कते पानि छै यौ? ए ओकरे तऽ पढ़ाई करै छी तऽ कते पानि छै। 3 दिन से लागल छी यहाँ पर, रिसर्च कऽ रहल छी तऽ कते पानि छै। ओकरो पढ़ाई होइ छै यौ? अहाँ कुदैत के हमरा बता दियौ तऽ हम लिख लेबै जे कते गाँड़ छै। सएह बात। और की, हम तऽ ओकरे ताकै छियै जे के आबि के कूद के आके पार करतै, वएह बता कते पानि छै। तब हम आके बता दै छी अखने। सब बैजनाथ पार्टनर, हेल हेल, हम जैसे छियो कि पीछा से टेंशन नहीं ले। फेकना, बड़ पानि छौ रौ। वाह पार्टनर, हिला देलही। फेकना रौ। चल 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 चल। बाप रे बाप रौ, आब सासुर नहि देबो रौ। कदिन छलै हन रौ पहिले। वाह फेकना। बाप रे बाप, सासुर जाय के खुशी में बौआ रौ रस्तो नहि देखाइ छै, रहत कुछ नहि भेल। चल दोस्त, आब एलियै कि नहि एलियै यौ? आबि गेलियै। देखै छै भैंसी, देखी ने हमरा सासुर के घर, देखै छै वएह, देखी है। देखियौ तऽ एकरा सबके सुबह एक भोरे गेलै घास काटै लए, से अभी तक नहि एलै। माल सब डिरिया रहल छै ओतऽ। एकरा सबके तऽ होइ छै जे की जे घरमे नहि कोइ कहै वाला, तऽ हमसब बड़का अथी आदमी भऽ गेलहुँ हन। आइ आबऽ दियौ एकरा सबके, हम देखबै छियै। चल, आबि गेलियै दोस्त साहब। आबि गेलियै। एकदम आबि गेलियै। अरे बाप। देखै छी जे मंदिर नहि देख, मंदिर नहि देखै छी, एहिके पीछे मे हमर घर छै। गोर लगै छनि बाबूजी, गोर लगै छनि। कतऽ से एलियै? राम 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 राम। समाज पठौने छलियै, आबि गेलियै। बाप रे बाप, बड़ा दूर से चढ़ि गेलहुँ यौ। आइ तऽ हमरा तऽ मोन गदगद है जे ऊपर से देबै आइ तरुआ भरुआ, की कहू। बाप रे बाप, चल कोनो खैर ई सब कोनो बात नहि छै, चलते जखन तरुआ उरुआ तऽ ककरो देखै नहि छियै अंगना मे। बाबूजी कतऽ गेलखिन सब? माँ सब कतऽ गेलखिन? कहूँ, माँ सब कतहु गेल, अखन ते निकलि गेल, घर नहि छलै, अखन ते निकलि गेल कतहु। तू देखब तऽ हम ई समाचार ठीक छै ने ओतुका की? बड़ बढ़िया, हमरा तऽ बड़ बढ़िया समाचार छै। अब हम अच्छा रुकू, पानि के हम इंतजाम करै छी, अहाँ बैठू। हँ हँ, हम तऽ हँ बैठै छी हम बाबूजी। फेकन बाबूजी तऽ गेल हन, आब पता नहि हुनका कते टाइम लगतै। हमरा आब थाकि गेल छियै। हमरो भूख से धार में हेलका ई हेलका हम थाकि गेल छियै। तऽ काम करऽ, तू तू कनि देखाउ जे ओहिमे भनसाघर में की करै छै, कोनो देखै छै की बनल छै। हम बैठै छियै, दुनू आदमी खाइ छी। पहिले समाज देले छियै खाना, कोनो दिक्कते नहि हेतै। तू लाबऽ, हम बैठै छियै। किछु किछो नहि। ला। मन खराब हो गेल। के रखने हेतै। पार्टनर, कुछो नहि छै अंदर में। अच्छा की करबी बौआ है, अब कोई नहीं छै तऽ हमरा तऽ भूख लागल छौ। आ जल्दी जल्दी से हाथ पैर धो आ बैठ कऽ जे है से खा ले, तऽ बाद में बात करब। पहिले हमरा खा दे, हमरा भूख लागल छौ। ओकरा एलहुँ या ससुरारि, रास्ता में लम्बा लम्बा गप फेकै छला या। देखै छियै फेर फुसला के लाबि लेलै। मन खटा हो गेल, मन है कथी से भागि गेल। आ ई जे झगड़ुआ, नामो झगड़ुआ काम करै छै, झगड़ुए वाला हमे अथी कऽ के लेलकै। इएह खाओ, इएह खाओ। हेलो, हम तोरा कहै छियै जोर से आबै लए। आब एहि सासुर के ई अवस्था छै, हमे तू पनौती छै, तोरा दुआरे हमरा एहन खाटा बना सोचा। ओहिसे पहिले में तऽ ससुराल में की नहि खाइ छलहुँ, की नहि हमरा होइ छल। तू पनौती छिया तऽ तखने से हमरा मन में खुद के छड़ा हम हमरा आब खेला तऽ खो देता हम तऽ खेलियो। हम हेगो जाबे ना करतै, इएह इएह खेला रहलो है। खा ले। अरे बाप रे भाई। फेकन। रास्ता में दू बेर अथियो भेलहुँ है। चल ना, राजनगर में बढ़िया खाना खिएबो होटल में। पार्टनर तो खाली चल ना, होटल में खिएबो। बाप रे, रास्ता में ये तरुआ भगरुआ चूड़ा दही, तकर बाद कहै छै काट मूस, आ तहन बुझाइया नूनो भात देलको खाइ लए। तू ही पनौती छै, हम तऽ जाबे एलहुँ ताबे हमरा याद भेल। मारक मुँह खटा कऽ देलक।